आइ बुझाइया आइ हमरा देखो छौरी सब आ कोनो छत पर हो धोखो से तऽ कूदि जेतै, पक्का कूदि जेतै। कि आइ लगै छै हम कि थोड़ा और स्ट्रेट करा लेबै केस के ना, तो सार अपना गाँव में हम सबसे सुपर लगबै के। कनी इहो कट कनी थोड़ा ए कथी कहली रे? कुकर कथी कुकर लगबी? हो बाबा, हरदम तू केला रे पैसा रह जाओ। अरे हम कहाँ हरदम कुछो बजैत रहै छी रे? तोरा जहिया से जे एला ग बेंगलोर से पढ़ि कऽ, तहिया से तोरा घर में 1 मिनट कैला रे जीटी के हो रो? आय हो बाबा, एक तो हम कॉलेज गेल रही बेंगलोर, तो वही जेल जी का वही में रही हम। अब गांव में एली तो कनी गांव के हवा पानी लिए पड़ले कि नहीं लिए पड़ले? अरे से तो बुझलिए, लेकिन तू समय मिला के घूमे छै ने। जहिया से एली ने खाइ तोरा समय पर देखै छियौ ने, 10-10 बजे राति में घर आबै छै। कती रवा कटोरा लगेने छी तू रो? हो बाबा, साथी और ही बुझल ने, अब अतो के साथी और तो कनी सेलिब्रेट एंजॉय करै छी मात्र रे, ओहि में टाइम कनी खसक जाए। दुख सुख कखन तो हमरो जे बैठ के बतियो न रो। ये आप तोरा जन हम अपन बेंगलोर के बात बताबिया कि बाबा हो इतने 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 छोट छोट कपड़ा पहन के छौरी सब ई री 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 करे। रे सौसरी रे, पढ़ लिख के बुद्धि चेतना नहीं आल होवे कुरती। तू बात नहीं बुझे, धरा इधर आ, इधर आ, हम आइली। रे रुपचन देखी त रे सौसरी, बुझाइए हमर पढ़ायल बेकार नहीं निकल जाए, बेकार नहीं निकल जाए। सौसरी के की है मती लगल नहीं है लगल था है ने, देखे छी दिन दुनिया खराब है रे। हमरा बुझाइए रुपचन के मन बदल गेल, जहिया से बैंगलोर गेलै तहिया से हमरा पखन को सुरते नहीं है, ने फोन न मैसेज। अखनी बुझाइ आइलो है तो यो कोनो अथी नहीं, अखनी तकली नहीं अइलै कि कोनो छोरी मोइत उत मारि लेलकै। नहीं, आबके जमाना में कतऽ ई चीज है, पढ़ल लिखल वाला सब आदमी सब भऽ गेलै। पहिले होइ छलै मोइत उत वाला काम। नहि भेलै कुछ थाहो खबर, हम ककरो कहि के था लगबाओ, हमरा अपने नहीं नीक लगैया। हमरा से पहिले चलि आयल छी आइ। अहाँ से पहिले नहीं आयब, अहें जकाँ छी सब दिन लेट कऽ देब, ओहनो अहाँके हमरा पर सुरता नहीं है। केना बजै छी अहाँ? हाँ तऽ ठीके बजै छी ने, जकरा सुरता रहतै से थोड़े एते लेट कऽ अयतै। हाँ एना नहीं खिसियाओ, हमरा नहीं नीक लगैया, बात बुझू ना। हाँ हम पूरा बात बुझै छी, बैठू ना तऽ। कहू ना। हमरा एगो बात कहू, अहाँ कथी कहने छलियै? पढ़ि लेबै कंप्लीट जब हेतै पढ़ाइ तऽ कथी करबै? बियाह शादी वाला बात। हाँ तऽ उ बात आब गाड़ी बढ़ेबै ना। छोड़ू ना, अखनी बहुते समय बाकी है। अरे 4 साल हम बेंगलोर रहली तो अहाँके उगताइए नहीं लागल, आप कथी आधार पर करै छी? केना बहुत समय है, अहाँ कहली पढ़ाई कंप्लीट भ जेतै तऽ बियाह शादी वाला बात करब, अहाँ करब आ नहीं करब से बात हमरा कहि दू। केना खिसियाइ छी अहाँ से? एली हम प्यार से बात करे के लागी, अहाँ तो सीधे बाप रे बाप पूरे मुद्दे पर चलि आबै छी। तो कथी मुद्दा पर नहीं आउ? कते दिन 4 साल तऽ रुकबे कलियै, आब कते दिन रुकू? आ जे दिन कुछ कहीं और हमरा अब नौकरी नहीं करबे तऽ बाबू कथी कथी पढ़ि लिख सार हमर बाबा तऽ बुझले नहीं, हम नहीं रुकब। अब नौकरी नहीं करबे तऽ छोकरी पहिले लाबि लेबे तऽ सरो समाज कथी कहते? कथी कहते? अहाँ बादो में कमा सकै छी ने, जरूरी थोड़े बियाह कऽ लेबै तऽ नहीं कमेबै। तऽ एना करू, हाँ हमरो घरे लोक है ना, तऽ पूछू। चाहे छी बरू बाबू माई के बाबा है, मेन तऽ हमर बाबा है। हाँ हमर बाबा मान जेतै तो बाते खत्म है। तो बाबा के पहले मनाओ ना, हमरा घर में तो सब हमरे जुत में चली है। अगर सब कोई जुत में कथी हम जे कभी से करती। हमरो मन नहीं हाथ अहाँ हमरा से दूर रहू, लेकिन बियाह के नाम पर पछा हटै छी। घर के आदमी के बिना बुझले कहले तऽ बुझे नहीं छियै। पक्का करब, अहाँ टेंशन कर लै छी। टेंशन लिअ पड़ै है ना कखन तो काल। चलू, जे लोक सब बेसी चलि अबैत रहे, चलू ओना साइड में आब बतियाइ छी। चलू न तऽ चलू। भैया भैया के ओतऽ आबै ने कनिका। लवली छै, कथी भेल बुआ गे? आ भौजी या हो कथी भेलै जे सबके अंगना में बजाबै छी? कनिका अहाँ सबसे हमरा जरूरी बात करे के। हमरा सबसे जरूरी बात करे के हो तऽ कह न, कह कोन एहन बात है? हो भैया, तू दुनू कोई पहले हमरा वचन दा कि उ बात हम मानबे करबो तब हम मात्र कहबो। आइए एहन कोन बात है जे अहाँ कहै छी वचन दिया लागी? कहू न भेल वचन। नहीं ओना मुंह से नहीं भौजी, हमरा पहले वचन दू तबे हम कहब। अच्छा तऽ ले तोरा हम वचन देलू, ले बोल भेलो ना? देखो हम कहै छियै बड़ हिम्मत जुटा के भैया। बोल न बौआ गे, एहन कोन बात है? हम ना एगो लड़का से प्यार करे छी। हैं? तब बियाह करबो हम ओकरे जोरे। हो बाप गे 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 तो उहे बात देखो तू वचन देलो आब ओना नहीं कर। आइए बच्चन दल के एहन बाते के बाजी कहलिए अखन अपने बियाह शादी के बारे में सोच के अहाँ के अथी हब एज ई कोन रंग के तू बच्चन है एकरा बच्चन कहै छै? तो कथी तू खदिया में कूदबे आ कहबे कि भैया हो क्रिया खा के कहा कि हमरा खदिया में कूदे दे तो तोरा खदिया में कूदे देबो हम। तो उ खदिया में थोड़े कूदबे, बियाह करबे ना। बियाह करै छै के बियाह है त खदिया में कूदना है। अखन अहाँ के पढ़ल लिखल के उमेर है, पढ़ी लिखू, बियाह शादी के बात है तो हम दोनों प्राणी सोचब ना। ई बुद्धि तोरा के सिखा देलकू के कहलकू कि भैया से पहले बचन ल लिया तब ई बात कहिया ही? हमरा कोनो बुद्धि नहीं है से हम दोसर से सीख के करबै। गेसन का गे बुद्धि रही तो तू एहन बात नहीं कहिए। तो तू दोनों क्रिया खै लगा आबो ना नहीं कर। के क्रिया हम तोड़ देलियो, बुझले कि नहीं? तोड़ देलियो। एहन बात जे बदल दम कर पट्टा हम झाड़ देबो हम। भाग्य जेबो देखि लड़का के है से यो? ये भौजी लड़का केहन है नहीं है से तो पहले हां कहबै तब ने। ये बौआ अपना सबके समाज में लड़की होय चाहे लड़का होय अपना पसंद से बियाह शादी नहीं करे है। दू गो चार गो समाज के आदमी रहे, कर कुटुम्ब सब जाहि लड़का लड़की देख तब बियाह शादी के बात होय है। अहाँ तो पूरा समाज के चेंज कर देबै, गलत रास्ता पर लाबि के धऽ देबै। सुन बहिन सुन, पहले हमार बात सुन, स्थिर रह। ई जे भौजाई जे कहलगो कोनो खराब बात न कहलगो। अपना सबके समाज में जे कोनो धिया पुता के जे शादी विवाह हो जाए तो सही समाज कर कुटुम्ब सब कोई के सहमति से फन्ना गांव में लड़का है, केहन घर है, केहन बर है, सर संपत्ति सारा चीज देख सुन के तब जाए से ओकर विवाह हो कि अपने मन से। ई तो तू रीत बिगाड़ देबी पूरा गांव के। पूरा गांव के लोग सुन पहले हमर बात, पूरा गांव के लोग तोरा भैया पर हंसते नहीं मनल तू के बियाह करबे हम रहबे जिंदगी भर। हम भगवान के जिंदगी भर दुख कटबे से तो हमरा देखल जतै, भौजाई के देखल जतै, समाज के लोग के देखल जतै। सुनो ता चार गो समाज आका आ दोनों भाई भौजाई के निकाल देते गांव से, तहा के मंजूर है? हम कह देलु तोरा हम नहीं कर मानबू तो नहीं मानबू, जो नहीं मानबू तोरा मर्जी से हम सब नहीं चलबू। जत्ता हम कहबो आ जहिया कहबू तहिया तोरा विवाह करबो, लेकिन तू जे कहबे जे जे से हम नहीं करबू। ले 1 2 3 के हम गेठरी बांध लेली। छोड़ दियो एकरा जे मन होय से करबो। जो घर में जो, घर में जो। सारी ई छोरी के हिम्मत देखिस देखो दादा, ई तो सार हमरा खानदान में कदी हमरा गांव में नहीं एना भेली तेना ई छोरी करे पर लागल है। बुझ गेली सब जे है से मोबाइल आ टीवी सीरियल के देख देख के देख देख के देख देख के ई छोरी जे है से अपने मन से अथी करे लागल है। लेकिन ई होय कहाँ देबी से रे बौआ होशियार चन। तोरा तो हम कहने रहियो हमर रूपचंद पढ़ लिख के पढ़ाई कंप्लीट करके बेंगलोर से चलि एलै आ तोरा एकटा लड़की दिया, बढ़िया लड़की दिया कहने रहियो, कान में बात दे रहियो, केना पता लगेला कि नहीं? पता लगेली है। हमर सारू है ना, हाँ। सारू के गांव पर एक लड़की एकदम पढ़ल लिखल है, लोक सेवा के तैयारी कर रहल है, यानी कि सरकारी जॉब के। सरकारी जॉब के? हाँ। बाप रे, हमरो रूपचंद इंजीनियर कंप्लीट केने है। हाँ, तो उ लड़की है ब्याह शादी करे वाला भ गेल है, तो उ कहने रहे हमरो। होशियार चल बौआ है बात चला, बड़ उपकार मानबो बौआ, बड़ उपकार। आ बीच में तो तू अपने ने टोकी छला है, ते द्वारे हम तोरा नहीं कहै छलियै। ए तोरी भला में नहीं छले छौड़ा यार, तै द्वारे नहीं जुड़ा तो चल ले ने लड़का के देखती कि हम देखती ओले जाके अपन मुंह। नहीं नहीं लड़का के देखो, बियाह शादी के बात करे छ बुझाए। ए सुन लेलही हो बाबा, हम सब सुन लियागा आ तू अते हैरान नहीं हुआ, उ कोनो जरूरी नहीं के है रे, जरूरी नहीं है कथी महाराजी बनबी आ कुटी धरबे। हां अते पढ़ली लिखली महाराजी बनिला हम, महाराजी नहीं धरी बाबा। एगो लड़की देखा में आयल हमरा। आहो काका, हां तोहर पोता अपने लड़की बाजार क लेने ह आ तू एमहर लड़की के सुराग लगबै छ। ओ बुढ़बा तू तो हमरो बुढ़बक बना देबा। ए तोरी भला रे, हमरा कहने रहती तखन तै दुआरे ने हम बात तोरा ले राखि देलियो। अच्छा तेहन हमर पोता के पसंद भ गेल हेतै त कथी हमर पोता खुशी त हमहू खुशी। ए होशियार से जा तले हम बियाह होत त हल्ला करबा तोरा, कने हमरा बाबाजी ने बात कर के भोज भात के टाइम में नहीं बिसरी है। जा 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 बतिया छी अपन काम धंधा करत रहे से क दिला त तैना में होबे न करे, खाय ना में जे करे। ने पोता केहन लड़की देखे सुने में जचगर है ने, जचगर। ए बाबा तू जचगर के बात करी छा, हो एते सुंदर है ना जो तोरा हम कहै छी अपना गांव में ओकरा सन कोई नहीं होता। अरे हम चाहे छली एते के नगर, एते के नगर पढ़ाई पढ़ाई लिखाई में हमरा एते हमरा से कहीं के एक दू क्लास नीचा। ए तू इंजीनियर छ ओवरसियर है। वो वाले टाइप में है के बुझला ने, लेकिन ओकरा कंप्लीट नहीं भाई, लेकिन अपना घरे त कंप्लीट करा देबे बुझला ने। हां त कहिला कथि चाहे छी ओकरे जरे बियाह करबे? त आपको मुंह भर के कहिया बाबा। अच्छा हे पोता तू जो लड़की जरे बातचीत कह कह आ की केना देखा सुने ला आबे ला कहि जो ने, हमरा तुरंत समाज दे। तोरा त मन में कोनो संकोच नहीं है ना? अरे तोरा खुशी के लागी तो हम सब कुछ निछावर कर देलिए। हां बाबा तोरो खुशी के लागी के लिए गो तू जे जब चार गो समाज के बराती लक तो दिन आकत। हां गोगला के पोता चूज के ने है। जो पोता तू जो बात क का कहिया के देह देखा सुनु के समय। हां से तू हमरा बुझ के कह। भूख लागल छलो ना अखनी नहीं खेबे आप कनी हम बतियाए कहै छी पहिले। जो जे बात है अरे हमर पोता जै में खुश ओकरा खुशी के लागी तो सब कुछ हम लुटा देलिए, तो अपना पसंद से बियाह करते तो और सोल में सुगंध नहीं कोनो बात, बड़ा खुशी के बात। आपने भेले तही दिन आही ती कह देने डार्लिंग ओके हम आज ने बियाह करब तो हमरा त समय ने घुरिया पड़त। हमर बाबा तो कहे पोता तू जेबे खुशी से रही में हम खुशी बाबा, लेकिन भगवान सब एक के एहने दे। चल लिए ए की कहूं हमर बाबा त कहे ओके पोता ओके कहिया दिन खोज रखबे तू डेट लकया कहू ना आके बाबू माई सब कथि कह लगा। देखियो रूपचंद अपना सब के बीच में कुछो छल ना कतबो छल उ सब बिसर जाओ के लागी उ चीज अब पूरे नहीं होई वाला है। आहा ये ना केला बजै छी अहाँ कथि बेला के? देखियो हम अपन भैया भौजी गांव समाज ओकर खिलाफ नहीं जा सकै छी, अपना दुनू के बीच में कुछो छले अहाँ बिसर जाओ। केना करै छी अहाँ? हां खिलाफ के बात सब करै छी, एते प्यार करै छले अहाँ के, अहाँ हमरा प्यार करै छले उ सब चीज बिसर जाओ। हां बिसर जाओ कैला ओकरा सबसे ऊपर हमरा लागे अहाँ नहीं छी। नहीं त तैया अहाँ के गांव समाज नहीं सुझाल हैं? हम कहलिए हमर भैया सब मान जेते, अब नहीं मानले तो कथि कहै छी? आइ के बाद हमरा नंबर उमर पर फोन तो नहीं करब ने मैसेज करब कुछो नहीं, बुझलिए कि नहीं? रानी बाजू अहाँ के हम गोर पकड़े छी। हमर गोर नहीं पकड़ू, हमरा से कथि गलती भेल कहबो त करू। हम कुछो नहीं जाने छी, हमरा अहाँ जोरे नहीं रह के अहाँ अपन जिंदगी देखू हम अपन जिंदगी देखब। ए लवली कते विश्वास करने चले एकरा पर और ई कहै चले कि हम आज ने शादी करब, लेकिन आई तई पूरा अपना मुकर गेले। कते बड़का बड़का विश्वास दे चले के रूपचंद आके जन्मो जन्म तक प्यार करब और टूट बंधन अपना दुनू के 7 जन्म तक नाता रहत। हम एक पल में टूट के चल गेल, अब केना जीबे बाबू।